मैथिली भाषा एकटा बहुत मधुर भाषा अछि जे उत्तर बिहारके मिथिला क्षेत्र आ नेपालके तराई क्षेत्रमे सुनल जाइत अछि। एहि भाषाक इतिहास बड्ड पुरान अछि। यद्यपि एकर प्राचीन नाम अवहट्ठ आ मिथिला अपभ्रंश छल। मानल जाइत अछि जे मैथिली भाषाक विकास 1600 ईस्वीके आसपास भेल छल। ई भाषा संस्कृतसँ विकसित भेल अछि, अतः एहिमे संस्कृत, प्राकृत आ अपभ्रंश भाषाक प्रभाव देखबामे अबैत अछि। मध्यकालीन इतिहासमे मैथिलीके शब्दके कोनो चर्चा अमूमन नहि छै। प्रसिद्ध कवि अमीर खुसरो मिथिलाके भाषाके बंगालसँ अलग भाषाके रूपमे इशारा केने छथि, मुदा एहि भाषाके लेल मैथिली शब्दके प्रयोग नहि भेल छल। आधुनिक इतिहासमे अंग्रेजके आगमनके साथ भारत में एक नया परंपरा आबि गेलै, जकरा में भाषा, लिपि आरू संस्कृति के शोध अध्ययन शुरू भऽ गेलै। एहि क्रम में पहिल बेर भारतीय भाषाक सर्वेक्षणक अल्फाबेटिकम ब्राह्मण निकम नामक दस्तावेज में तुरुटियाना नामसँ मैथिली भाषाक वर्णन भेटैत अछि। तुरुतियाना मैथिली एहि लेल बाजल जाइत छल जे एहि कालखंड में एहि क्षेत्रक नाम पहिले तिरहुत छल। वर्ष 1881 से 1882 ईस्वी में सर जॉर्ज ग्रेसन एकरा बिहार गामक भाषा अंतर्गत राखि मैथिली व्याकरण के नाम पर प्रकाशित केलनि, जाहिमे कहलनि मैथिली भाषा थिक, बोली नहि। एतऽ हम अहाँ सबके कहब जे भाषा आ बोलीमे अंतर होइत छैक। भाषाके ओ कहल जाइत अछि जकर व्याकरण, लिपि आ साहित्यिक इतिहास छै, मुदा ई बात बोलीमे नहि देखल जाइत छै। एकर प्रयोग मात्र बजबामे होइत छै। एकर उदाहरण अछि भोजपुरी बोली, मगही बोली। मैथिली भाषाक अपन लिपि छै जकरा मिथिलाक्षर आ तिरहुता लिपि कहल जाइत छै। ई ब्राह्मण भाषा लिपिसँ विकसित भेल अछि, मुदा वर्तमान समयमे मैथिली भाषा पढ़बा आ लिखबामे देवनागरी लिपिक उपयोग होइत अछि। मैथिली मैथिली भाषा आ अन्य 4 भाषाके 1992 में भारतीय संविधान संशोधन द्वारा 2003 ईस्वी में संविधानक 8म अनुसूची में जोड़ल गेल। एकर अतिरिक्त मैथिली बिहार राज्यक दोसर राजभाषा सेहो अछि आ नेपालमे मैथिली भाषाके राजभाषाक रूपमे सेहो मान्यता प्राप्त अछि। मैथिली शब्दावलीमे तत्सम, तद्भव आ मिथिलाक देशी शब्द शामिल अछि। तत्सम शब्द सोझे संस्कृतसँ लेल गेल अछि आ तद्भव संस्कृतसँ मिलैत जुलैत शब्द अछि आ देशी शब्द मैथिलीक अपन शब्द अछि। एकर अतिरिक्त किछु शब्द हिंदी, बंगला आ नेपाली भाषासँ सेहो लेल गेल छल। ताहि लेल जे एहि 3-4 भाषामे सँ कोनो एकटा भाषा जनैत छथि, हुनका मैथिली बजबा, बुझबा आ सिखबामे बेसी कठिनाई सामना नहि करय पड़ैत छनि। मैथिली भाषामे 48 टा ध्वनि अछि, जाहिमे 12 टा स्वर आ 36 टा व्यंजन अछि आ एहिमे एकटा विशेष प्रकारक स्वर अछि जकरा एन कहल जाइत अछि। मैथिली भाषाके अपन अलग साहित्य आ संस्कृति अछि जे कतेको दशकसँ विकसित भऽ रहल अछि। आजुक आधुनिक युगमे जतय लोग अंग्रेजीके विशेष महत्व दऽ रहल छथि, हमरा लोकनिके अपन मधुर भाषा मैथिलीके नहि बिसरबाक चाही आ एहि भाषाक सोझाँ आबि रहल चुनौतीसँ उबरबाक लेल प्रयास करबाक आवश्यकता अछि। आइ मिथिलाक लोक अमेरिका, ब्रिटेन, कनाडा, ऑस्ट्रेलिया आदि देशमे भारतसँ बाहर रहबाक बादो मैथिलीके नहि बिसरल अछि आ ओतय एहि भाषा प्रयोग पैघ संख्यामे कए रहल अछि। अतः मैथिली भाषाके संरक्षणके लेल हमरा सब गोटेके उचित कदम उठाबाक चाही। कोनो राष्ट्र या अपन क्षेत्रके भाषा तखने समृद्ध भऽ सकैत अछि जखन हमसब ओहि भाषाके महत्व देब, भाषा बजबाक अभ्यास करब। मैथिली भाषा बड़ सुन्नर आरू नीक भाषा अछि। एहि मैथिली भाषा आ साहित्यिक अपन अलग इतिहास अछि। हुनका महाकवि विद्यापति, चंदा झा, बाबा नागार्जुन जिनका यात्री जी के नामसँ संबोधित कयल गेल छल। हमसब मैथिली भाषाके समृद्ध करबाक प्रयास करैत रहबाक चाही। अहाँके अपन भाषा बजबाक अभ्यास करबाक चाही। हम एकटा बात आओर कहय चाहब जे अपन मिथिलाक भाषा आओर समृद्ध होइत जखन हमसब बजब आ गपशप के दौरान बेसीसँ बेसी मैथिली शब्दक प्रयोग करब। कारण आइ काल्हि मैथिली भाषामे धीरे धीरे खामी बढ़ि रहल अछि जे लोक मैथिली बजैत अछि, मुदा किछु ठाम अपन मैथिली भाषाक शब्दक प्रयोग कमसँ कम देखल जाइत अछि। जखन ई मैथिली भाषा अपन मिठासके बरकरार राखत तखने मैथिली भाषाके सौन्दर्य बनल रहत, मिठास बनल रहत, तखने मैथिली भाषाके सौन्दर्य बनल रहत। जखन मैथिली बाजब तखन नीक, सुन्दर आ सुन्दर सन मैथिली शब्दक प्रयोग करब। कोनो देशक भाषा किए नहि होय, हेबाक चाही। भाषामे शब्दक विशेष महत्व होइत छै। जे किछु सुन्दर आ मधुर शब्द कोनो भाषामे प्रयोग होयत ओहि भाषामे मिठास आ सौन्दर्य बेसी रहत। तें मैथिली भाषाके प्रचार प्रसार हेबाक चाही, कारण किछु हद तक भाषा सेहो हमर संस्कृतिक एकटा महत्वपूर्ण अंग अछि। पहिने मिथिला अक्षर आ कैथी लिपिमे लिखल जाइत छल, जे बंगला आ असमिया लिपिसँ मिलैत जुलैत छल, मुदा बादमे देवनागरीके प्रयोग शुरू भऽ गेल। मिथिला अक्षरके तिरहुतुआ या वैदेही लिपि के नाम से सेहो जानल जाइत अछि। प्राचीन बौद्ध एकर नाम के रूप में भेटैत अछि वैदेही पुस्तक ललित विस्तार में। लिपि के विद्वान के अनुसार मैथिली लिपि के विकास गुप्त लिपि सँ मानल जाइत अछि। नागरी लिपि पूर्वोत्तर भारत सँ फैलल ई लिपि बहुत पहिने विकसित भेल छल आ एहि कारणे एहि लिपि पर देवनागरीक प्रभाव नहि देखाइत अछि। एहि लिपि में लिखल पोथी जापान आ चीन में सेहो भेटैत अछि। ई सब अछि असमिया, बंगाली आ उड़िया लिपि जननी छथि। उड़िया लिपि बादमे द्रविड़ भाषाक संपर्कक कारणे प्रकट भेल। मैथिलीक पहिल प्रमाण रामायण में भेटैत अछि। त्रेता युग में मिथिलाक राजा जनक राज्य भाषा छल। एहि तरहे ई इतिहासक सबसँ प्राचीन भाषा सँ एक मानल जाइत अछि। प्राचीन मैथिली के विकास के प्रारंभिक चरण प्राकृत आ अपभ्रंश के विकास सँ जुड़ल अछि। 700 ईस्वी के आसपास एहि रचना बनय लागल। विद्यापति मैथिलीक मौलिक आ सर्वाधिक विख्यात कवि मिथिला में छथि। मैथिलीक अतिरिक्त विद्यापति संस्कृत आ अवहत में सेहो रचना लिखलनि। ई दूटा मुख्य भाषा अछि जाहिसँ मैथिलीक विकास भेल। भारत के लगभग 5.6% आबादी यानी लगभग 7-8 करोड़ लोग मैथिल के अपन भाषा मातृभाषा के रूप में प्रयोग करै छै। आरू एकर प्रयोगकर्ता भारत और नेपाल के विभिन्न भाग सहित दुनिया के बहुत देश में फैलल छै। मैथिलीक विश्वक सबसँ समृद्ध, सुन्दर आ मधुर भाषा में सेहो एक मानल जाइत अछि। भारत में मैथिली राजभाषा के रूप में सम्मानित अछि। मैथिली के अपन लिपि छैक जे समृद्ध भाषाक पहिल निशानी थिक। नेपाल हो वा भारत, मैथिली भाषाक विकास लेल सरकार द्वारा कोनो विशेष डेग नहि बढ़ायल जाइत अछि। मैथिल लोकनि विद्यापति स्मृति पर्व समारोहक अर्थ खाली गाना बजाना बुझि एक दिन भोज खेबाक काज करे लागल छथि। बौद्धिक संपदा संग दर्शन ज्ञान परंपरा केना आगू बढ़त ताहि क्रम में भाषाक साहित्यिक श्रेयस्कर प्रभावसँ वंचित छथि। ई लोकनि तें आवश्यकता छै जे भाषा साहित्य केंद्रित गतिविधिसँ बढ़ायल जाय। मुदा एकटा बात कहै चाहै छी जे मिथिलाक भाषाक समृद्ध सुन्दर बनेबाक लेल विमर्श बढ़ायल जाय, कवि गोष्ठी बढ़ायल जाय, लेखन आ संचार कर्म के प्रोत्साहित कयल जाय। बाल वर्ग व युवा वर्गसँ महिला वर्गमे सेहो लेखन क प्रतियोगिता, वक्तृत्व कला प्रतियोगिता, पुस्तकालय व अध्ययन केंद्र सभक स्थापना आ जाहि ठाम छी ओहि ठामक विद्यालयसँ बाल बच्चा के अपन मातृभाषा पढ़ेबाक मांग करब आवश्यकता अछि, आवश्यक अछि। वर्तमान में देश आ दुनिया के सब खबर आ महत्वपूर्ण लेख के पढ़े आ जानै लेल अहाँ सब हमरा सबसँ जुड़ि सकै छी। अंत में एकटा बात और कहै चाहै छी जे अहाँ सब एहि जयेश भारत न्यूज चैनल के सब्सक्राइब करू, जाहिसँ अहाँ सबके खबर से जुड़ल खबर और जानकारी मिलैत रहै। फिलहाल हम गौरव झा अहाँ सबसँ विदा लैत छी। अपन विशेष ख्याल राखू आ अपन भाषा आ अपन संस्कृति के आगू बढ़बैत रहू। जय मिथिला, जय मैथिली।